दृश्य जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 1 स्थित सीता चौक और रेलवे स्टेशन के पास में धनुषा अस्पताल के दृश्य अछि। रातिमे जे छै से ई घटना घटल छै। ओना सवेरे 10-11 बजे मृत्यु भऽ गेलै आ 10-11 बजेके घटनाके जानकारी परिवारजनके जे छै से 2-3 बजेमे जानकारी करेलकै, जखन विराटनगर जे बिना परिवारजनके जानकारिएके बगैर जे छै से एहिठामसँ रेफर कऽ कऽ पठा देल गेलै। ई घटना ओना कहबै तऽ राति भऽ चुकल छै, लेकिन ई प्रश्न एहिठाम उठै छै जे एहन एहन घटना जनकपुर धामके जाहिठाम अस्पताल सब जे छै, अव्यवस्थित अस्पताल सब जाहिमे स्वास्थ्य उपकरण सब सेहो नहि रहै छै, एकटा शटरके भीतर जे छै से अस्पताल सञ्चालन कऽ कऽ एहिठाम आदमी सब बैसै छै। ओहिके कारणसँ कहबै तऽ महीनामे एकटासँ दूटा घटना जे छै से 2-3टा नॉर्मली घटिते रहै छै। अखने किछे दिन पहिने कृष्णा अस्पतालमे छलै, समर अस्पतालके घटना सेरायल नहि छलै कि धनुषा जे ई अस्पताल छै ओहिमे ई घटना एतेक एकदम कहबै तऽ दुखद घटना छै जे एकटा महिलाके 8 महीनाके बच्चा पेटमे आगाबे जे छै से ओ बच्चाके मृत्यु भऽ चुकल रहै छै, लेकिन परिवारजन सब कहि रहल छै कि ई पेट खोलिके बच्चाके निकालि देबाक लेल, लेकिन ओहि बच्चाके नहि निकालि कऽ 3 दिनसँ अस्पतालमे राखि कऽ उल्टे परिवारजनके जे छै से धाक धमकी दऽ कऽ पेट खोलाबऽके विशेष शौक छै कि एहन प्रकारके जे छै से बात ओ सब कऽ कऽ लास्टमे जे जखन ओ बच्चा नॉर्मले जे छै से जखन भेलै ओकर बाद जे छै से मृत बच्चा तऽ अगे छलै पेटमे डेथ भऽ चुकल, ओ बच्चा भेलाके बादमे एहन अचानक मतलब जे पेशेंटके जे छै से अवस्था क्रिटिकल अवस्था भऽ चुकलै जे एहिके घटना परिणाम अपने सबके समक्ष यही है। ई अस्पताल सब कहबै तऽ बहुत बड़का एकटा लापरवाहीके हिसाबसँ चलि रहल छै। एहिसँ पहिनहु ई घटना सब घटै छै, लेकिन दुःख एहिठाम लगै छै जे हरेक ठाम एकर आवाज उठाबऽके प्रयास करै छै, हरेक मीडियाकर्मी स्थानीय स्तरसँ हरेक जगहसँ आवाज उठै छै, लेकिन जखन ई जिला प्रहरी जाइत जाइतमे ई केस जे छै से रास्तेमे कहै तऽ ई केस मिल जाइ छै, किएक तऽ जे अस्पताल सबपर जब तक कार्रवाही नहि हेतै, जब तक पीड़ित पक्ष जे छै से एहिके एकटा अपन कदम जे छै से आगाँ नहि उठा कऽ जब तक ओकरा सबके सजाय नहि करबेतै तब तक जे छै से ई घटना अहिना दोहराइत रहत। ई घटना एतेक दुखद घटना छै, अचानक परिवारजनके जानकारीके बगैर ओकरा विराटनगर पठा देल जाइ छै। ई कतेक दुखद एकटा घटना छै जे एकटा लगभग 3 सालके बच्चा छै आ दोसर बच्चाके जन्म देबऽसँ पहिनहि जे छै से ओ बच्चा पेटमे खतम भऽ चुकलै आ तकर बाद जे छै से अचानकसँ जे हुनका बच्चा भेलै, भेलाके बादमे नॉर्मली जखन ब्लडके आवश्यकता पड़लै, ब्लडो एक साइड सड़ि रहल छै, ब्लड नहि रुकि रहल छै, एहन कोन चीज ओहिके सफैया करैके नाम कहलकै जखन, लेकिन एहन कोन इलाज भेलै जे हुनकर मृत्युएमे जे छै से बदलि गेलै। एहिठाम डॉक्टर सोहिते जसवालके नाम आबि रहल छै जे हुनका लापरवाहीके कारणसँ जे छै से ई घटना काल्हिके मतलब घटल छै। तकर बाद जे कल्याणी पासवान छै आओर एज 23 वर्ष छै, ओना हुनकर घर जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 16 स्थित कपिलेश्वरमे छै। आ हुनकर जे छै से अखन परिवारजन सब एकदम आक्रोशित राति भेल छलै, ओहिके कारणसँ अस्पतालमे पत्थरबाजी सब सेहो भेलै। विशेष ई घटना केना घटलै ओहिके हमसब जानकारी परिवारजनसँ किछु बातचीत केने छी से अपने सबके समक्ष रखै छी। लगदी सिरा नगर पालिका वार्ड नंबर 21 अहुला जनकपुरमे कपिलेश्वरमे घर है लवका घर। एहिला हमरा भाभीके पेटमे बच्चा छलै, होइवला छलै, 15 दिन बाँकी छलै, तब एलै चेक करबै लए तऽ कहलकै बच्चा नहि चलै पेटमे, तऽ चेक करबै एलै तऽ कहलकै अल्ट्रासाउंड करलकै तऽ कहलकै बच्चाके हार्ट बीट नहि चलै है। तऽ एहि हॉस्पिटलमे एलै तऽ कहलकै बच्चा खतम भऽ गेल है, चेक करलकै तऽ कहलकै से केना होतै बच्चा, तऽ कहलकै से नॉर्मले हम निकालि देब, हम गारंटी लै छी, बोलू अहाँ टेंशन नहि करू, हमर मम्मी सब कहलकै तऽ कहलकै गारंटी लै छी, तऽ नहि निकललै परसू, तऽ कहलकै एते एते घंटा भऽ गेलै केना कऽ बच्चा निकलतै, केना के बच्चा निकलतै? तऽ कथी कहलकै, पेट खोल कऽ हमरा बेटीके बच्चा निकालि दू, पेट खोल कऽ हमरा बच्चा निकालि दू, हमरा बेटीके रह दू बढ़िआँ जकाँ, हम बेटी बढ़िआँ चाही, बच्चा नहि कि निकालि दू जल्दीसँ, हम बेटी मरि जायत। तऽ कहै बोल सेंता लागल है पेट खोलबै लागी, जिंदा बच्चा से अहाँके हम पेट खोल कऽ दू बच्चाके, पेट खोलबै अथी लागल है। 8-8 दिन रहै है बच्चा, मरल बच्चा बोल पेटमे। तऽ कहै नहि, 8 दिन केना रहतै मरल बच्चा पेटमे? तऽ कहै अथी करू ने, हम रिस्क लै छी बालू। आ तब आइ अपने मने नॉर्मल भऽ गेलै गऽ, बच्चा निकलि गेलै गऽ अपने मने सब कुछो। आ तब कथी कहलकै, जाइ छी सफैया कऽ दिअ बालू। बच्चा निकलियो गेलै गऽ तऽ भाभी बड़ नीक छलै। आ तब सफैया करबै लागलै, चलि कऽ गेलै गऽ ओ रूममे आ ओन्नी से हमरा भाभीके मारि कऽ अनलकै, मुँहमे गाल सब निकलै। आ तब कथी कहलकै, हमर पेशेंटके देखो तुम, तऽ रहू ने अहाँ सब, सफैया कर छी बोलू, ब्लडे नहि बंद होइ है बोलू, ब्लडे नहि बंद होइ है बोलू, अब बचगानी हटबऽ पड़तै। तऽ कहलकै हटबऽ पड़तै तऽ बचगानी हटा दियौ, हमरा बेटीके बढ़िआँ जकाँ राखब। खूनके फोका लऽ जाइ छलियै। खून किन किन के लऽ कहलकै जाइ खूनके मंगाओ। 9 गो पता लागल, तुरन्ते खून सब लऽ खून जाइ। पे खून आनि देलकै गऽ हम मम्मी। आ तब कथी कहै, तुरन्त फेर लऽ गेलै तऽ से बोलू पेशेंट के अपने से एम्बुलेंस वाला के फोन कर देलकै या एम्बुलेंस पर धऽ देलकै। विराटनगर बोलू लऽ जाइ है बोलू, विराटनगर सब चीज चिया लगलै, विराटनगर मरले के भेज देलकै। या अभी लाश के नहि आबऽ दे ओहि सब फोन कर देलकै तऽ। ऑक्सीजन नहि लगल तऽ छलियै तखन तऽ ऑपरेशन कऽ देने, अथी सफैया छलियै कऽ देने, सफैया कऽ देने छलियै। कैंची लगे कतहु नहि सफैया होइ, कैंची झुका कऽ सफैया छलियै कहियै, सफैया कऽ देने छलियै। तखन तऽ बेहोश छलियै पूरे भऽ गेल। ओकरा लऽ गेलियै ओ पी टी मे कहियै तऽ लऽ गेलियै, ओकरा लऽ गेलियै। कोनो आदमीके नहि भेँट करऽ दै छलियै, केकरो नहि भेँट करऽ दै छलियै। सब कोइ चीज चाहै छी, खून लाउ, खून लाउ, खून लाउ, खून लाउ। तऽ तुरन्ते खून मंगा। खून मंगबै छलियै, मंगबै छलियै खून, मंगबै अथी करै छलियै, लऽ जाइ छलियै। तब लास्टमे कथी कहै है, हमहूँ छलियै ओहि, हमरा कथी कहै है जे बोलू गार्जियन के हब ओकरा? तऽ कहलक जे दीदियो छलै, हमर ननदो छलै ओहिया। कहलक जे हम छी बोलू, जे कहू ने तऽ बोलू साइन करू बोलू। आ कथी कहै पेशेंटके बोलू, हम बोलू अथी बचकानी हटा दै छी बोलू, बचकानी हटा दै छियै। तऽ कहलक कि बोलू जे हमर पेशेंट तऽ बचतै कि नहि? बोल रिक्स नहि लै छियै हम बोलू, बोल बचकानी हटा देबै तऽ हम रिक्स नहि लै छियै बोल, उडियो मरि सकिए, ऑपरेशनो मरि सकिए। तऽ कहलक कथी होतै चिकन से करू ने, बोल ऐसे लऽ जा। आ ऐसे के बात कहलक लऽ जाय लागी, नहि साइन केलकै, लऽ जाय लए कहलक यार। तऽ एनी हम सब नीचा अयलै तऽ ओन्नी से पेशेंट के उठा कऽ नीचा लाबि देलकै। बिना एम्बुलेंस भेलै, बिना ऑक्सीजन लागलै आ गाउज निकलै, पूरे ब्लड एते के एते एहि तक चढ़ी आ पूरे ब्लड एते के एते। नर्स के देलकै कि बचकानी फाड़ि दे। ओकरा हम कहलियै जहाँ के मतलब हम पेशेंट के बचकानी फाड़ि देने छियै कि कथी केलियै? तऽ एगो डॉक्टर थरथराइ एना कऽ कऽ स्वाति श्वेता श्वेता जसवाल एना थरथराइ छलियै। आ भीतरी से एगो यारो डॉक्टर आबि कऽ हमरा कथी कहै है, बोलो है बेसी अहाँ बुझै छियै, डॉक्टर नहि छी अहाँ से अहाँ बेसी बुझै छियै। तऽ हम बस नीचा छलियै, गार्जियन के कहऽ लागी हमरा। सुनू, ई परिवार जनके ई आरोप अछि जे लापरवाहीके कारणे, डॉक्टरके लापरवाहीके कारणसँ जे छै से हमर पेशेंटके जान गेल अछि। आइ ओ आगाँ किएक नहि कहलक हम दोसर अस्पतालमे लऽ कऽ जैती? एहन एहन घटना सब होइत अछि, लेकिन कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान जयबाक चाही, जे सरकारवला निकाय छै हुनका ध्यान पुगऽके चाही। एहि प्रति किनको चासो जे छै से नहि बढ़ैत अछि। जाहि दिन जाहि समयमे सतीश सिंहके सरकार छलै मध्य प्रदेशमे, ओ अस्पताल सबमे जाकऽ एहि प्रकार जे छै से गेलखिन, किछु दिन एकदम चर्चामे बटोललखिन, लेकिन तकर बाद जे छै फेरसँ अस्पताल सबके वएह अवस्था। ओ जेबो केलखिन छड़के करबो करथिन तैयो अस्पताल सब चोरा नुका कऽ जे छै से सञ्चालनमे रहबे टा करै। तऽ एहि प्रति कमतीमे जब तक सम्बन्धित निकाय एहन एहन अस्पताल सबके जब तक कड़ा अगर जब तक अहाँके सजाय नहि हेतै, जब तक ओकरा सबके कार्रवाई नहि हेतै, तब तक एहन एहन घटना जे छै से होइते रहत। आ खास कऽ कऽ जे स्वास्थ्य एते संवेदनशील छै, लेकिन ओहि संवेदनशीलके बारम्बार जे छै से एहि तरीकासँ खिलवाड़ कऽ कऽ, एहि तरीकासँ जान लऽ कऽ जे छै से आइ देखबे करै छी। एहिपर यदि वास्तवमे ई डॉक्टरके लापरवाहीसँ जे छै से भेल छै तऽ ओहिपर कमतीमे एहिपर चासो राखि कऽ सरकारवला सब नीकसँ जे छै से ओहिके सोधपूछ भऽ कऽ आ ओहि प्रति एहि केसके जे छै से कमतीमे छानबीन कऽ कऽ आ जे दोषी छै ओकरा कमतीमे सजाय होबाक चाही, तब मात्रे जे छै से आगाँ जाकऽ एहन घटना नहि भऽ सकैए। अखनके लेल जे छै से विदा लेब, नमस्कार।